परीक्षा केहन गेलै? ठीक किया। ठीक गेलै ने? प्रश्न पत्र सब केहन छलै? प्रश्न पत्र इस बार थोड़ा बदलाव किया, जैसे कि नेगेटिव मार्किंग थी इस बार। और फैक्चुअल कम, थोड़ा कंसेप्चुअल ज़्यादा पूछा गया था, तो अच्छा था। मतलब जो मेहनत करता है उसके लिए सही है। चलिए, मेहनत रंग लाएगा ना। हाँ, जरूर। चलिए, बहुत हमारी शुभकामना है। Thank you very much. और हमारा चैनल मिथिला सिटी। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल और अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। अखन हम मधुबनीके रेलवे स्टेशन पर छी और आइ दिनके रविवार छै। एतऽ देख सकै छी किछु यात्रीगणके एतऽ बैठकके अस्थायी जे होइ छै, ठहरावके लेल या बैठकके लेल किछु एहन व्यवस्था नहि कयल गेलै और हम अहाँ सबके पूरा देखबऽके कोशिश करब। और एतऽ आइ रवि, ओना तऽ रविके दिन छै। एखन हालमे मैट्रिक परीक्षा या इंटर परीक्षा, एहि तरहके तमाम परीक्षा जे बीत रहल छै और किछु परीक्षार्थी सब जे एतऽ परीक्षा देबऽ एलै और हिनका सबसँ हम बुझऽ चाहबै। की नाम भेल अहाँके भाइ? सुरेश कुमार राम। सुरेश जी, एतऽ ट्रेन पकड़लियै की? हाँ, ट्रेन पकड़ाइए। अच्छा, कोन ट्रेन? कतऽ जेबाक छै? मधुबनी जब राजनगर जयबाक छलै। राजनगर। एतऽ कोनो काम से आयल छियै की? बीपीएससी के एग्जाम दऽ के आबि रहल छै। अच्छा, केहन गेलै परीक्षा? बहुत बढ़िआँ रहलै एग्जाम। अच्छा, परीक्षा ई रिजल्ट कहिया तकमे भेटतै? से तऽ एखन नहि बता सकै छी। अच्छा, चलू, ई छथि बीपीएससी के परीक्षार्थी छथि और परीक्षा देबऽ आयल और हिनकर परीक्षा बढ़िआँसँ गेल। हम अहाँके शुभकामना दै छी, अहाँ पास हो। और किछु यात्री सबसँ हम आओर बात करऽके कोशिश करब। की नाम भेल अहाँके? विकास कुमार। विकास जी, एतऽ कतऽ जाइ छी की? हाँ। कतऽ जाइ छी? अभी एग्जाम देने के लिए आए थे बीपीएससी का। केहन गेलै? बहुत अच्छा गया। देखियौ, सब कोइके वएह बात छै। अभी हालमे, अभी तुरंत हुनका तऽ पुछलियै, ओहो कहलखिन ठीक गेलै। परीक्षार्थी मतलब परीक्षा केहन गेलै? कड़ा छलै कि नॉर्मल परीक्षा? मतलब बहुत अच्छा एग्जाम। प्रश्न सब केहन छलै? हाँ, बहुत अच्छा है। पेपर बहुत अच्छा था। अच्छा छलै ने? मॉडरेट था। अच्छा, अभी अहाँ कतऽ जेबै एतऽ? यहाँ से क्यूल जाएंगे। किउल। 8 बजे ट्रेन। अच्छा, 8 बजे ट्रेन छै। चलू, बहुत बढ़िआँ। परीक्षा बढ़िआँ गेलै परीक्षा।